नमस्कार, आदित्य आर्ट्स क्लासेजमे अहाँ सबके स्वागत अछि। आइके जे क्लास अछि, अहाँ सबके क्लास 12वीं मैथिलीके जे अहाँके सेप्टेम्बरमे मासिक परीक्षा भेल हन, ओहिके आंसर की लऽ कऽ हम अयलहुँ हन। देख सकै छी, कक्षा 12वीं मासिक परीक्षा सेप्टेम्बर 2023। ठीक छै? अहाँ सब चाहे साइंसके छी, आर्ट्सके छी, चाहे कॉमर्सके छी, तीनू फैकल्टीके एके क्वेश्चन छल। एहिके लेल अहाँ सब अगर क्वेश्चन एग्जाम दऽ देने छियै तऽ मिला लिअ। अगर एग्जाम नहि देने छियै तऽ एक बेर जरूर देख लिअ, एक बेर दू बेर देख लिअ, जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ 30के 30 क्वेश्चन याद भऽ जाय, कियाकि ई क्वेश्चन एतेक इम्पोर्टेंट महत्वपूर्ण अछि कि अहाँ सब एग्जाममे एहिमे किछु क्वेश्चन अवश्य देखबाके भेटत। ठीक छै? आओर अगर अहाँ सब चाहै छी मैथिलीके सम्पूर्ण तैयारी करबाक लेल तऽ ई चैनलके सब्सक्राइब करू आओर बेल आइकनके जाकऽ क्लिक जरूर कऽ देब, कियाकि जहिना हम लाइव या वीडियो अपलोड करब, सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन अवश्य भेट जायत। ठीक छै? तऽ चलू, हम शुरुआत कऽ रहल छी। आओर अहाँ सब एक एक क्वेश्चनके बढ़िआँसँ ध्यानसँ देखबै आओर अच्छासँ याद कऽ लेबै। अगर एक बारमे अहाँ सबके समझमे नहि आयत तऽ एक दू बेर देख कऽ टोटल क्वेश्चनके अहाँ सब बढ़िआँसँ याद कऽ लेब। चलू, पहिल क्वेश्चन अछि अहाँके, ज्योतिश्वर रचना अछि। ऑप्शन अछि अहाँके सीमंतनी, अधोगति, ऋतुवर्णा, राष्ट्रीय एकताक महत्व। तऽ पहिलके जे अहाँके आंसर भऽ जेतै, यानी कि ज्योतिश्वर रचनाके अगर नाम कहल जाय, देखियौ, ऋतुवर्णा छै हिनकर ज्योतिश्वरके रचना छियै। ठीक छै? चलू, चलै छी क्वेश्चन नंबर 30 की ओर। क्वेश्चन नंबर 30 अछि अहाँके, सॉरी, क्वेश्चन नंबर 2 अछि। मतलब टोटल क्वेश्चन 30 गो अहाँके देखबाक भेटत एहिमे। क्वेश्चन नंबर 2 अछि, हाथी दाँत रचिता छथि। हाथी दाँत रचिता छथि मनमोहन झा, प्रबोध नारायण सिंह, गंगानाथ झा, दुर्गानाथ झा श्रीश। तऽ 2के अहाँके उत्तर भऽ जेतै बी, प्रबोध नारायण सिंह। यानी कि हाथी दाँतके रचयिता के अछि? तऽ अहाँके प्रबोध नारायण सिंह अछि। ठीक छै? आओर अहाँसभ जे छै अपन सजेशन जरूर हमरा कमेंट करब कि अहाँसभ की चाहै छी, की पढ़ैके लेल चाहै छी, तऽ हमरा कमेंट अवश्य करू। ठीक, चलू, क्वेश्चन नंबर 3 अछि, रूनाके विद्या छै। यानी कि रूना जे छै ने अहाँके काव्य विद्या की छियै एकर? कविता छियै, नाटक, कथाके स्मरण। तऽ देखियौ, रूना की छै? रूना कथा। रूना की छियै? तऽ कथा छियै। तऽ एहिके लेल जे छै अहाँके 3के उत्तर की भऽ जेतै? अहाँके सी भऽ जेतै। की भऽ जेतै? 3के द राइट आंसर अहाँके सी भऽ जायत। ठीक छै? चलू, क्वेश्चन चलै छी 4के। क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके, बड़ा दिनक धूमधाम लिखने छथि। बड़ा दिनक धूमधाम के लिखने छथि? राजकुमार चौधरी। ए मे छै अहाँके राजकुमार चौधरी, बी मे छै अहाँके जगदीश चंद्र झा, सी मे छै ललित, डी मे छै कुमार गंगानंद सिंह। तऽ देखियौ, अहाँके 4के उत्तर की भऽ जेतै? अहाँके बी, जगदीश चंद्र झा। चलू, चलै छी क्वेश्चन नंबर 5के ओर। ललित विचलित अछि मैथिली साहित्य नचारी, हाथीक दाँत, ओवरलोड, ललका पाग। तऽ जानबै, ललित विचलित अछि मतलब हिनकर कोन कृति छियै? तऽ सी, यानी कि ओवरलोड। कोन छियै? ओवरलोड, यानी कि सी द राइट आंसर। चलू, क्वेश्चन चलै छी 6 के ओर। क्वेश्चन नंबर 6 अछि, ध्यान देबै, बाबी कथा छनि किनकर कथा छियै? मायानन्द मिश्रके, मनमोहन झाके, प्रभास कुमार चौधरीके, राजकमल चौधरीके। देखियौ, 6के उत्तर की भऽ अहाँके प्रभास कुमार चौधरी की। यानी कि बाबी कथा के लिखने छनि? तऽ प्रभास कुमार चौधरी। एहि वीडियोके ध्यान देबै, अहाँ सब अपना मित्र दोस्त सबमे शेयर अवश्य कऽ देब, जाहिसँ हुनको सबके अगर एग्जाम नहि देने हेथिन तऽ देख लेथिन, तऽ इएह क्वेश्चन अयतै एग्जाममे, मासिक परीक्षामे। आ ओतबे नहि, अगर अहाँसभ एग्जाम दऽ देने छी तऽ मिला लिअ कतेक अहाँ सभके सही भऽ रहल अछि। आ ताहि बाद अहाँ सभके तैयारी नहि भेल मैथिलीके, तऽ हम अहाँके गारंटी लऽ रहल छी कि पूराके पूरा हम तैयारी अहाँ सभके एग्जामसँ पहिले पूराके पूरा सम्पूर्ण तैयारी करवा देब। एतबे नहि, एहिसँ पहिले हम तैयारी करबेने रहियै। अहाँ सब जे छै एकर वीडियो जाकऽ प्लेलिस्ट, मैथिलीके प्लेलिस्ट खोलब, टोटल अहाँके क्वेश्चन भेट जायत। यानी कि मैथिलीके प्लेलिस्ट जाकऽ खोलबै तऽ हम तैयारी एहिसँ पहिले करेने छियै, पूरा वीडियो अहाँ सबके भेट जायत। मुदा हम जे छै नया क्लास स्टार्ट कऽ रहल छी चैप्टर 1 ऋतुसँ, ऋतु वर्णासँ। ठीक छै? चलू, क्वेश्चन नंबर 7 अछि अहाँके, मनमोहन झाक रचना अछि ललका पाग, रूना, हाथी दाँत, ओवरलोड। देखियौ, 7के आंसर की भऽ जायत? 7के अहाँके सही सही आंसर भऽ जायत रूना की। यानी कि ललका पागके अगर रचनाके बात करल जाय तऽ की छै, केकर छियै? तऽ ध्यान देबै, तऽ मनमोहन झाके रचना कोन छियै? रूना छियै। चलू, क्वेश्चन हम चलै छी 8के ओर। भारत छोड़ू आंदोलन भेल, तऽ जानते छी सब कोइ, भारत छोड़ो आंदोलन कहिया भेलै रहए? तऽ सबके पता अछि, एहिमे तऽ कोनो डाउट होबाक नहि चाही, किया तऽ अहाँ सब हिस्ट्री आर सबमे पढ़ने हेबै। यानी 1942मे भारत छोड़ो आंदोलन केकरा नेतृत्वमे? तऽ महात्मा गाँधीके नेतृत्वमे भारत छोड़ो आंदोलन भेल छल। ठीक छै? तऽ एहिमे कोनो प्रकारके कोइ दिक्कत नहि होबाक चाही। चलू, चलै छी क्वेश्चन नंबर 9 की ओर। दुर्गानाथ झा श्रेष्ठके निधन भेलनि। दुर्गानाथ झा श्रेष्ठके निधन कहिया भेलनि? 2001मे, 2002मे, 2003मे, 2004मे। तऽ देखियौ, अगर बात करल जाय दुर्गानाथ झा श्रेष्ठ निधनके, तऽ अहाँके 1 मई, 1 मई 2002। ठीक छै? 1 मई 2002 के हिनक यानी दुर्गानाथ झा श्रेष्ठके निधन भेल छलै। एहिके लेल बी द राइट आंसर भऽ जायत अहाँके। चलू क्वेश्चन नंबर चलै छी 10 की ओर। क्वेश्चन नंबर 10 अछि, कानने कुसुम तोरसी किए गोरी कुसुमही निर्मित सब तनु तोरी। ई पाँति अछि। कुसुम जेना नाम होइ छै ने कुसुम, तऽ स्पष्ट भए छै कुसुम वन्दनासँ छै। कथीसँ? अहाँ केनाहियो पढ़ि लेबै एहिके सहीसँ, अगर एक बेर किताबमे पढ़ि लेबै तऽ अहाँके अच्छासँ याद रहत, बुझलियै? कानने कुसुम, कानने कुसुम तोरी से की गोरी कुसुमही निर्मित सब तनु गोरी। ई पंक्ति जे छै ने अहाँके कुसुम वन्दनामे सँ, किएक तऽ अहाँके देखियौ ओहिमे पंक्तियोमे कुसुम छै। याद रखब की छै एखन तऽ Kusum Vandana, B the right answer. ठीक छै, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 11 के ओर। आनंद चुम्बी पयोधर धयल शंभु सखी मिली मंगल गायब। के तऽ मंगल गायब बाल लीलामे देखियौ की छै, आनंद चुम्बी पयोधर धयल शंभु सखी मिली मंगल गायब। तऽ ई जे पंक्ति छै अहाँके कोन कवितामे सँ लेल गेल छै? सरस संगीत, विद्यापति वन्दना, सोहर की बाल लीला? तऽ देखियौ स्पष्ट छै, ई जे छै ने अहाँ सब अगर किताबमे पढ़बै, ई पाँति छै अहाँके बाल लीलासँ लेल गेल छै, यानि कि सी द राइट आंसर। कथीके? सी द। चलू क्वेश्चन नंबर 12 अछि अहाँके, छुतहर विरचित छनि, यानि कि विरचित यानि कि छुतहरके रचनाकार के छै? स्पष्ट एना बुझियौ, लिखल हत ने विरचित, तऽ अहाँ सब घबरायब नहि, बुझलहुँ? यानि कि छुतहर जे छै ने अहाँ के लिखने छनि? लालदास लिखने छथिन कि मनबोध लिखने छथिन कि मधुप जी कि किरण जी? देखियौ तऽ अहाँके मधुप जी के, मधुप जी जे छै ने अहाँ छुतहर लिखने छथि। चलू क्वेश्चन चलै छी 13 के ओर। गोविन्ददासक रचना यानि कि गोविन्ददासक रचित अछि, गोविन्दास जे छै एहिमे सँ कोन रचने छै? कुसुम वन्दना, जानकी प्रणय, आवाहन, चिनगी? तऽ अहाँके कुसुम वन्दना। कथी? Kusum Vandana, A the right answer. चलू चलै छी क्वेश्चन नंबर 14 के ओर। बाढ़िक हकरोश के रचयिता छथि भुवनेश्वर सिंह भुवन, उपेंद्र ठाकुर मोहन, आरसी प्रसाद सिंह, सोमदेव? तऽ 14 के अहाँके उत्तर की भऽ जायत? 14 के ध्यान देबै, बाढ़िक हकरोश के रचयिता के छथि? तऽ आर सी प्रसाद सिंह छथि। के? चलू ठीक से कनि करै छी, आर सी प्रसाद सिंह, यानि कि सी द राइट आंसर। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 15 पर। अगर अहाँ सब अखन तक वीडियोके लाइक नहि केलियै हन तऽ कमसँ कम जते आदमी देख रहल छी एगो लाइक जरूर करू, कियाकि अहाँके एक लाइक आओर एक सब्सक्राइब हमरा मोटिवेट करैत अछि अहाँ सबके लेल आगे वीडियो बनाबैके लेल। एहिके लेल अगर अहाँ सब अगर नया नया छी, चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ हन, तऽ चैनल सब्सक्राइब करू, कियाकि अहाँके एक सब्सक्राइब हमरा मोटिवेट करैत अछि जे अहाँ सबके लेल आओर बढ़िआँसँ तैयारी कराबी। ठीक छै, तऽ एहिके लेल अहाँ सब सब्सक्राइब केना नहि भूलियौ आओर वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। ठीक छै, चलू हम चलै छी 15 के ओर। कृष्ण जन्मक पश्चात देवता लोकनि कयलनि, यानि कि भगवान कृष्णके जन्म भेलै रहए, जन्मके बाद जे छै देवता लोकनि की केलकै रहए? कि अमृतके वर्षा केलकै रहए कि यौ, कि रत्नके यानि कि सोना चाँदीके वर्षा, कि पानिके यानि कि जलके वर्षा, कि पुष्पके वर्षा? की अरे वर्षा जे छै अहाँके भगवान कृष्णके जन्मके बाद जे छै देवता सब फूल बरसा देलकै हुनका पर। कथी? पुष्पके बारिश केलखिन। तऽ एहिके लेल की भऽ जेतै अहाँके? 15के उत्तर भऽ जेतै अहाँके डी। चलू क्वेश्चन चलै छी 16। उनटनके अर्थ की होइ छै? उबटन, उलटब, भूकम्प की बाढ़ि? तऽ की हेतै अहाँके? भूकम्प। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 17 पर। अवरोधक शब्दक पर्यायवाची अछि। अवरोधके पर्यायवाची की होइ छै? अडिग, यानि कि पर्यायवाची जानै छी ने, यानि कि ओहिके सामना, यानि कि समानार्थी शब्द कहि सकै छी, यानि अवरोधके समान दोसर कोनो शब्द एहिमे सँ छै? बताउ तऽ। अडिग, विरोध, अपमान की रुकावट? अवरोध यानि कि रुकावट। ठीक छै, 17 की बचत अहाँके उत्तर सी। चलू क्वेश्चन नंबर 18 के ओर। मिसेज मल्लिक कथाके पात्र छथि। मिसेज मल्लिक कथाके पात्र छथि सीमक लत्तीमे, सीमंतनीमे, तुरकिलक जातमे कि बाबीमे? देखियौ तऽ एहिमे जे छै अहाँके ई जे मिसेज मल्लिक छै ने, तुरकिलक जातमे हिनका बारेमे यानि मिसेज मल्लिकके बारेमे वर्णन कयल गेल छै। ई कहानी छै अहाँके इसकुलके कहानी छै, जब हुनका चाय नहि मिलै छै ने, चाय मिललाके बाद जे छै हुनका बरसि पड़ै छथिन। ई कहानी अहाँ सबके लेल हम ओना अपलोड छै वीडियो, देख सकै जाकऽ प्लेलिस्टमे, अन्यथा हम फेर नयासँ लऽ रहल छी, नयासँ अहाँ सबके लेल वीडियो आनि रहल छी। जते भी कहानी कथा जते सब छै सब लऽ कऽ हम आबि रहल छी बहुत जल्द, यानि कि अहाँ सबके लेल 1 तारीखसँ नित दिन चैप्टर बाय चैप्टर सारांश वीडियो लऽ कऽ हम जरूर आयब। ताहिके बाद ऑब्जेक्टिव क्वेश्चन सेहो लऽ कऽ आयब। ठीक छै, चलू क्वेश्चन चलै छी 19 पर। भारतीय, भारतीय शब्दक विशेष अछि। भारतीय विशेषण छथिन छियै के? भारतीय शब्द की छै? विशेषण। तऽ एहिके की पूछै छै अहाँके विशेष, तऽ भारत, भारतक भऽ जायत। चलू क्वेश्चन चलै छै 20 की ओर। अल्प भोजन कयनिहारक कहल जाइत अछि, यानी कि अल्प मतलब की होइ छै? कम, यानी कम भोजन कयनिहारके की कहि सकै छी? आत्मनिर्भर, अल्पायु, अल्पभोजी, अल्पज्ञ। देखियौ अल्प मतलब कि कम भोजन करैवला कहै छै अल्पभोजी। कथी? अल्पभोजी, यानी कि कम खायवलाके। ठीक छै, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 21 के ओर। आगू सोचैवलाके कहल जाइत अछि, तऽ यानी कि देखियौ पहिलिये भविष्यवाणी कऽ देलक, यानी आगू सोचैवलाके की कहबै अहाँ? अग्रगामी, अग्रणी, अग्रसोची, अग्रमुखी। तऽ अग्रसोची, यानी कि पहिलिये कहि देत जे हँ तोरा रिजल्ट एना होइवला छौ, तू इंटरमे 400 नम्बर लेबै, 200 नम्बर लेबै, मतलब जे अग्रसोची आ ताहिके बाद रिजल्ट आयत तऽ सहीमे भऽ जायत, तऽ ओकरा की कहि सकै छी? तऽ अग्रसोची। चलू क्वेश्चन नंबर 22 अछि, अधिक दिन जियैवलाके कहल जाइ छै, यानी कि अधिक दिन जियैवलाके की कहल जाइ छै? अल्पजीवी, दीर्घजीवी, जीवेश कि अल्पायु। देखियौ जे कम दिन जियैवलाके कहल जाइ छै अल्पायु, की अल्पायु, मुदा एहि जगह की छै? अधिक ने, तऽ अधिक दिन जियैवलाके कहल जाइ छै अहाँके दीर्घायु। कथी? दीर्घायु। की कहै छै? अहाँके जे छै जीवन दीर्घायु हैत, अहाँके उम्र लम्बी हैत। मुदा कम दिन जियैवलाके कहल जाइ छै अल्पायु। मुदा जे क्वेश्चन की छै? अधिक दिन जियैवलाके कहल जाइत अछि, तऽ बी the right answer, दीर्घायु भऽ जायत। चलू क्वेश्चन चलै छी 23। गाल पचकब मुहावराके अर्थ अछि, तऽ गाल केकर पचल अछि? जे कमजोरे सबके ने कि मोटेलहा आरके थोड़े ने गाल पचकल अछि केओ। यानी गाल मतलब कि गाल अहाँके पिचकि गेल छै, चटकि गेल, यानी गाल अहाँके ने कहै छै, तऽ केकरा कहबै? मुहावराके अर्थ की हेतै? लजायब, विमुख होयब, विभाजित कि दुर्लभ होयब। तऽ देखियौ गाल पचकल के मुहावराके अर्थ होयत अहाँके दुर्लभ होयब, यानी कि सी द राइट आंसर। चलू क्वेश्चन चलै छी 24 पर। पतनुकान शब्द, पतनुकान शब्दक अर्थ अछि, पतनुकान शब्दक अर्थ अछि पतन होयब, पातसँ झाँपब, अदृश्य होयब, पथरायब। तब पतनुकान ने कान पतने छै रे, तू अयले हमर बात सुनै लए, कान पतने छै कि अदृश्य होयब। ठीक छै, चलू सी, यानी कि नुका कऽ अहाँके गपशप आबि कऽ सुनत तऽ ओकरा की कहबै? छोड़ा जे छै ने कान पाति कऽ सुनै छै हमर गपशप आ जेतै पूरा गाँवमे कहैके लेल की, तऽ पतनुकान यानी कि अदृश्य होयब। चलू चलै छी क्वेश्चन 25 अछि, नान्दी शब्दक समानार्थक अछि। नान्दी शिवक सवारी, नन्दक गाय, मंगलाचरण यानी कि नाटक, नदी। तऽ की भऽ जेतै अहाँके 25 के? डी द राइट आंसर। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 26। मलयानिल, मलयानिल शब्दक अभिप्राय अछि जानबै, विंध्याचल पर्वत हवा, हिमालय हवा, मल्ले पर्वत हवा। तऽ की भऽ जेतै अहाँके? मल्ले पर्वत हवा, यानी कि 26 के सी द राइट आंसर। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 27 पर। तीर्थ आगम यानी कि तीर्थ यात्रा आगमन भऽ जाइ छै, तीर्थ यात्रा छै कोन ऋतुमे आगमन भऽ जाइ छै? जानिते छियै वर्षा ऋतु अबिते छै तीर्थ यात्रा सब स्थगित भऽ जाइ छै, मुदा बसन्त ऋतुमे की होइ छै? तीर्थ यात्रा आगमन भऽ जाइ छै, ए द राइट आंसर। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 28 की ओर। क्वेश्चन नंबर 28 अछि, बाल्यावस्थाके संधि विच्छेद की हेतै? तऽ बताउ बाल्यावस्थाके संधि विच्छेद की हेतै? तऽ देखियौ स्पष्ट अछि अहाँके बाल जोड़ अवस्था, सी मारि दियौ अहाँके सही छै 28के, कई कतेके? 28के। ठीक छै, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 29 पर। श्री कृष्ण, श्री कृष्णक सबसँ प्रिय मित्र छलनि, श्री कृष्णके सबसँ प्रिय मित्र के रहै? सबके पता छै, अभिमन्यु, अर्जुन, भीम कि सुदामा? जानते सबसँ प्रिय मित्र रहै सुदामा के, जिनका तऽ अपन तीनो लोक बाँट यानि कि दैके लेल तैयार भऽ गेलखिन रहए। यानि कि श्री कृष्णके सबसँ प्रिय मित्र सुदामा, या हिनक सबसँ प्रिय मित्र छलै रहए बचपनके मित्रके सुदामा। याद रखब बढ़िआँसँ अहाँसब। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 30 की ओर। उच्चतर मैथिलीक व्याकरण लिखने छथि, उच्चतर मैथिली व्याकरण लिखने छथि के? दीनबन्धु झा, सोमदेव, गोविन्द झा, भीमनाथ झा। तऽ 30 के उत्तर भऽ अहाँके सी, कि उच्चतर मैथिली व्याकरण लिखने छथि अहाँ गोविन्द झा। तऽ देखियौ अगर अहाँ सबके लेल हम पूराके पूरा जे मासिक परीक्षामे 30 गो क्वेश्चन आयल छल पूराके पूरा करबा देलहुँ हन। अगर अहाँ सबके अगर वीडियो पसन्द आयल हन तऽ लाइक जरूर करू, अपना मित्र दोस्त सबमे शेयर कऽ देबै आ हुनको सबके कहबै जे मैथिलीके अगर क्लास चाही तऽ चैनलके सब्सक्राइब करू, किएकि जहिना वीडियो हम अपलोड करब सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन भेट जायत। आओर मासिक परीक्षामे जे लघुत्तरीय क्वेश्चन सब आयल छल ओहोके हम वीडियो लऽ कऽ आयब। अगर अहाँ सब चाहै छी एहि क्वेश्चनके वीडियो, 5 गो लघुत्तरीय क्वेश्चन अछि, तब फटाफट हमरा कमेंट करू जे अहाँ सबके अगर वीडियो ई चाही तब, यानी कि वर्षा ऋतुके की, वर्षा ऋतुमे की छिटकैत अछि, जानै छियै ने, यानी कि वर्षा ऋतुमे बिजली छिटकैत अछि। ई जतेक क्वेश्चन सब छै ने, सबके हम वीडियो लऽ के आयब, यानी कि लघुत्तरीयके। अगर अहाँ सब चाहै छी तऽ फटाफट हमरा कमेंट करू, कियाकि सब क्वेश्चन बड़ इम्पोर्टेंट अछि। ठीक छै, यानी कि जतेक यऽ 15 क्वेश्चन बहुत मोस्ट VVI question सब छै। अगर अहाँ सब चाहै छी एहिके लघुत्तरीय क्वेश्चनके आंसर तऽ कमेंट करू आओर चैनलके सब्सक्राइब करू। ठीक छै, एहि प्रकारसँ वीडियोके एतहि हम रोकि रहल छी। जय हिन्द, जय भारत।